ने। की? कोनो बात अहाँके कहै छी तऽ अहाँ एकदमसँ तैयारी नहि होइत रहै छियै सुनै लए। कहली पैसा दियौ ने। अरे पैसा कहाँ से दू? अहाँ तऽ जानै छियै 14-15 हजार रुपया महीना कमाइ छियै, ओहिमे घर छै, परिवार छै, बाल छै, बच्चा छै, सब कुछ देखे पड़े है। जितने पैसा रहे, जितने चादर रहे, तेतने पैर फैलावल करू आ झूठो के एनी ओनी में दिमाग नहीं लगाओ। अहाँ जखनी करब? आबै छी तखनी अहाँ खाली पाइ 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 करत रहै नहीं छियै। नहीं, तऽ अहाँके मतलब की यऽ आ जे हम अहिना रहू भरि जिंदगी? अहाँ से जहिया से हम बियाह केली कोन सुख पाबै छी से कहू ना। न ढंग के ऐसनो पाउडर मिलैया हमरा, न ढंग के कपड़ा मिलैया, न कोनो गहना, न जेवर। लोकके देखै छियै से कमाइ छै तऽ गाड़ी बंगला एकदमसँ ऐश के जिंदगी जियै छै, ऐश के जिंदगी। लेकिन अहाँ से बियाह कऽ के तऽ हमर तकदीर फूटि गेल। जिंदगी भरि हम भिखारी के एकदमसँ जिंदगी जी रहल छी, ने ढंग के खाना खा रहल छी, ने ढंग के कपड़ा पहन रहल छी। की मिलैया हमरा अहाँसँ? कोन सुख मिलैया से कहू। अरे दोसर के शौक किया करै छी अहाँ? आँय, दोसर के बंगला छै, नौकर छै, गाड़ी छै, चाकर छै, कुछो छै, तऽ दोसर के शौक किया करै छी? किया नहि करो, किया नहि करो? आखिर ओकरो पास तऽ मर्दे छै, ओकरो तऽ पति छियै। लोकके पतिके देखै छियै जे हर इच्छा, हर इच्छा अपना पत्नीके पूरा करै छै, लेकिन एक अहाँ छी जे जिंदगी भरि हम तरसि कऽ रहि गेली। कोनो आइ तक हमरा अपना मनके जे मन मनोकामना जे लोक कहै छै से नहि पूरा होइए। कोनो चीज चाहै छी जे खरीदी, ओढ़ी, पेनी, खाय पिए, किछु नहि पूरा भऽ रहल यऽ। देखू तऽ हमरा बस के बात नहि है। बस जते रुपया हम खाइ छी, जते रुपया हम कमाइ छी, बस उतने में अहाँके गुजर काटे के है तऽ काटू। हमरा पास आरो कोनो साधन नहि छै। ठीके छै, अहाँ पास हमरा बुझाइ छै जे जिंदगी भरि हेबो नहिए करत अहाँ बुते, कियाकि अहाँ जी सीख लेने छियै जीनाइ। अरे तऽ हम 15 हजार कथी मे। करू? आँय, एकटा मर्द की करतै, एकटा आम इंसान की करतै? 400-500 रुपया रोज कमाइ छै, ओहिमे घर परिवार है, बाल बच्चा है, सब कुछ है। आँय, की करतै लोग? तो छोड़ दियो ना 15 हजार के नौकरी, दोसर नौकरी ढूंढू जाहिमे कम से कम 25-30 हजार के महीना कमेबे। 10 हजार 15 हजार में हम घर चला सकै छी, बाद बाकी के रुपया से हम अपन ऐश के जिंदगी जी सकै छी। किया एक पति होय के नाते अहाँ इतनो नहीं कह सकै छी हमरा लेल? ऐसे नीक हैत ना कि हमरा बेच दिया, बुझलियै? तकर बाद जते ऐश आराम करे के होत, जते शौक पूरा करे के होत ना, शौक पूरा करो। रंग बिरंग के कपड़ा, रंग बिरंग के साड़ी, गहना, जेवर, बंगला, नौकर चाकर रखब। हमेशा जखनी घर से निकले छी माथा में खाली टेंशन दैत रहै छी। ओहिना अहाँके टेंशन होइत रहैया। जखनी अहाँ घर आबै छियै ना तऽ एकटा बात हमर अहाँ नहि सुनै छी। जब राति के कोनो बात कहऽ लागै छी तऽ नींद लागल रहैया, सुबह के कोनो बात कहै छी तऽ अहाँके भूख लागल रहैया, आ जब जाय बेर में कहै छी तऽ अहाँके टेंशन दिमाग में भऽ जाइया। अहाँ से ज्यादा टेंशन हमरा होइ छै ई गरीबी जिंदगी जी जी अहाँके जे करे के है करू, बुझलियै ना? हमरा अगर घर में रहबै तऽ बस जितने हम रुपया कमाइ छी उतने में अहाँके गुजर करे पड़त, नहीं तऽ अहाँ अपन सोचि लिअ, देख लिअ जे करे के है। ठीके छै, सोच तऽ हम लेबे करबै, सोच तऽ हम लेबे करबै। साला हमर जिंदगिए नरक भेल छै। आइ ओकरा आगे, काल्हि ओकरा आगे, परसू ओकरा आगे भिखारीके तरह कर्जा उठेने फिरै छी कोनो चीज लए। आ जखनी बाजै छी तखनी एकला बाज बाजऽ नहि दै छै। सोच बढ़िआँ के हम लेबै, हम अपन जिंदगी केना काटबै से। केतबो किछु भऽ जेतै हमरा कंपनी बैसा वाला ओ जमीन चाही तऽ चाही। हाँ, हमरा ओ जमीन चाही तऽ चाही, केतबो रेट लेती ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि है। अहाँ बात आगाँ बढ़ाबू आ देखियौ की केना छै, तऽ हमरा चाही। ओ ओकरा पाछा वाला हम किया लेब, हम फ्रंट पर किया नहीं लेबै? अरे पाइ दऽ रहल छियै ना, हाँ तऽ पाछामे होटलो बनाबऽके व्यवस्था कऽ रहल छी ना। हाँ, प्लान भेल छी जे आगाँमे होटल रहतै आ पाछाके जे जमीन छै ओ जे लिखवा लेबै, 2 बीघा जे छै ताहिमे कंपनी बैठा लेबै। हाँ, फैक्ट्री। तऽ अहाँ बात करू आ तकरा बाद हमरा बताबू। ठीक छै, तऽ अखन गाँवमे निकलल छियै, अहिना गाड़ीसँ नहि निकललियै। अरे गाड़ीसँ एसीमे घुमैत घुमैत आब हमरा मोन आकछ भऽ गेल, बुझली? हँ, कनि मन करैत रहै छै घूमऽ फिरऽके, कोनो बात नहि छै, लिअ। ठीक छै। जा, कतऽ जा रहल छी दीदी? प्रणाम। खुश रहू, खुश रहू। कहली कतऽ चलि देलियै? ए जाइ छी कनि मुखिया जी ओतऽ। अच्छा, तऽ आइ पैदले पैदले चारि चक्का? बाप रे, एसी में से जे उतरै छियै ने तऽ हमरा देह में फोड़ा फुंसी उतर मतलब हो जाइ छै ने, ताहि दुआरे। सही बात। एसी में बैसल रहली आ उतरली गाड़ी से कि गर्मी लागऽ लागल तऽ फोड़ा फुंसी शरीर पर निकलि जाइ छै। ताहि दुआरे कखनो कखनो आदत लगबै छी जे गाम घर में अहुना हवा पानी पर पुरबैया पछिया खाय के चाही। की सही बात की छै। और हाल खबर सब ठीक छै? की ठीक रहतै, एगो भगवान अहाँ सबके जिंदगी देने यऽ जे देखियौ चारि चक्का नहि सोहाइए अहाँ सबके, बिल्डिंग पर बिल्डिंग से तऽ मन आकछ भऽ गेल छै, मन आकछ भऽ ओहो गेल। एक जगह नहि, चारि चारि पाँच पाँच जगह मेन मेन टाउन में अहाँके बिल्डिंग यऽ। एगो हमसब दुर्भाग्य छी जे अपना पसंद के ओ कपड़ो नहीं पहन सकै छी, खानो नहीं खा सकै छी, ओ तो कहीं घुमो नहीं सकै छी। अरे जिंदगी के सुख मजा लिअ पड़ै छै, एना नहि भऽ जाइ छै। आ जिंदगी मनुख एके बेर भेटल छै, एकरा बाद अहाँ मरि जेबै तऽ अहाँके बुझल है चिउटी में, पिपरी में, कुत्ता में, बिलाई में, बानर में, नढ़िया में कथी में जन्म लेबै से नहीं, उ तऽ नहि ने बुझल यऽ? नहि। तऽ ई जिंदगी भेटल छै तऽ हम अही के ने मजा से जीबै। सही बात। से कहऽ के मतलब छै। तऽ हमसब अपन जिंदगी स्वतंत्र जी रहल छियै। अहाँके पास पैसा यऽ? देखियौ एक मिनट। हाँ बात बाबू, देखियौ मुखिया जी के दूरा पर से फोन केली रे, पासे में छी, आबि रहल छी, आबि रहल छी। हाँ गामे के एकटा लोक भेट गेलखिन तऽ गप कऽ रहल छी। ठीक छै राखू, अबै छी। मुखिया जी ओतऽ एकटा मीटिंग छै। अच्छा। पछाड़ी टोल में नहीं आग लाग गेल रहै तऽ दू चारि गो झोपड़ी जरि गेल छै। हाँ। तऽ ओतहि जाइ छियै। हाँ। कहली कि जे जाइ छली हम अहीँके घरे। हमरा ओतऽ की? किछु पैसा के हमरा जरूरत छलै तऽ कनि चला देती रहे। ए, पाइ के देखियौ, पाइ तऽ एना हम चला दै छी लोकके, लेकिन एना नहि चलबै छियै जेनाकि अहाँ मांगै छी हमरा से हम अहाँके दऽ देब। ओकरा लेल कोनो चीज बस से लै छियै, जमीन लेली, जत्था लेली, जैसे सोना चानी अहाँ लग होत से दऽ देबै तऽ हम पाइ दे सकै छी, एना नहि दै छियै। देखियौ दीदी, अहाँ गाँव घरके आदमी छियै, जानिते छियै हमरा सबके बारेमे। 10-15 हजार के कमाइ छथिन हमर घरवाला और खाइ छियै सब प्राणी। हमरा पास तऽ नहि जमीन छै, नहि जत्था छै। तऽ दस नहि पंद्रह जमा हजार में जेवर। अहाँ गुजारा करू ने, करऽ वाला तऽ दू पैसा में करै छी, की करबै? लेकिन 10-15 हजार में गुजारा आब हमरा से नहि ने होयवला छै। कहली दिअ ने, कुछ दिन में हम अहाँके लौटा देब। ना, ओ ओना दियला तऽ हम कसम खा लेने छी, हमर मालिको अपन जे छथिन से क्रिया खुआ देने छथिन, कियाकि एनामे बुरा लै छै लोक, ताहि दुआरे। तऽ जब तक अहाँ या तऽ सोना चानी दियौ ने तऽ जमीन जथाके पेपर हो से दिअ पड़त, तकरा बादे पाइ कौड़ी हम दऽ सकै छी। हमरा पास तऽ नहीं जमीन जथा छै, नहीं सोना चांदी छै, कुछ नहि छै, बस एगो पति छै, पति के अलावा किछु नहि छै। देखियौ रे, पति छी ने, ओहि पति से तऽ अहाँ बहुत किछु कऽ सकै छी। ओहि पति से बहुत किछु कऽ सकै छी। अरे ओहि पति से तऽ अभी तक की कहूँ, पसंद के एगो साड़ी नहि पहन सकै छी, तऽ बहुत किछु की कऽ ओ सकै छी? अहाँके चलऽ नहि अबैया, ताहि दुआरे ओहि पति से अहाँ सुख आनंद नहि लऽ रहल छी। मतलब? यदि थोड़ा सा दिमाग लगा देबै तऽ अहाँ सनके तऽ कोई नहि रहतै। हमरा समझा के कहू। बुझियौ अहाँ लग सोना चानी नहि छै, घर मतलब जमीन जथा नहि छै, कोनो आय उपाय मतलब नहि छै जैसे कि दिन गुजारा खुशी खुशी भऽ सके, नहि छै ने? हाँ। घर वाला यऽ ने? हाँ। जिंदगी के मजा लियौ, जिंदगी के। मतलब हम समझलियै नहि, हमरा केना अहाँ समझा के कहू ने। देखियौ अखन के समय में पाइ छै तऽ दुनिया के सब चीज छै। हाँ ओ तऽ छैहे। आँय? ओ तऽ छैहे, इहे बात तऽ हम कहै छियै। हाँ, वएह हम अपना घर वाला के हरदम इहे बात कहै अहाँके छियै। पति 15,000 के महीना कमाइ छै। हाँ। 15,000 के की 50,000 के कमेतन तऽ अहाँके कमिए रहत सब किछु के, की जे बात छै दुनियादारी। सही बात, सही बात। लेकिन वएह पति के यदि अहाँ पाइ से अहाँ तौल दिअ, बेच दिअ, तऽ ओहि पाइ से अहाँके बहुत किछु भऽ जायत। पति के बेच दिअ, लेकिन पति थोड़ी बिकै छै। देखियौ आब जेना अहाँ की हमरा से मंगलियै पाइ, हाँ। हम की कहलियै? अहाँ चीज बस देबै तब हम अहाँके पाइ देब। तऽ अहाँ लग किछो नहि यऽ तऽ अहाँ अपना पति के दऽ दिअ आ पाइ लऽ लिअ। की? हाँ, जल्दी सोच के बताबू। तोरी के, यानी कि पति भी बिकै छै। कोई बात नहि, इहे मौका छै, मौगी से बात करै छी हम आ पतिके हम बेच दै छी। ओहिसे भी पतिसँ किछु होइवला नहि छै। आ पैसा जे हमरा पास आबि जेतै तऽ जिन्दगीके हर सुख हमहूँ पेबै, गाड़ी घोड़ा बंगला सब किछु। पतिके लगो की करबै? की की सोचऽ लगली? कहली कि हाँ, कते पैसा अहाँ देबै? अहाँ पाइ के बात कहै छी, अहाँ मुंह जतबा खोल देबै ततबा अहाँके भेट जायत। सच में? बुझियौ पूरा प्रॉपर्टी अहाँके दऽ देब। सच में? हाँ, अहाँ खाली एकटा अपन पति हमरा दऽ दिअ बस, और किछो नहि। ठीक छै, ठीक छै, तब हमरा अहाँके डन रहल। डन रहल ने? हाँ। लिअ, ठीक छै, काल्हि 10 बजे पहुँच जायब हमरा बंगला पर, ठीक? ठीक छै, हम अपना पतिके लऽ कऽ। हाँ, ठीक छै। ठीक छै तऽ। ठीक छै, जाउ। जाइ छी। ठीक। राम हरे कृष्णा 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 हरे हरे। कन्या या कन्या छियै, लाउ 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 नाश्ता। सब खाना पीना बनबै छी एते लेट कऽ से नहि जाइ हमरा 8 बजे नाश्ता जे है जा अहाँ उधर से एलियै ने हम घर में खोजि रहल छियै का कहाँ गेल रहियै जेबै कहाँ एहि घर में जे बड़ी सुख होइ छै ने हमरा ऐसो आराम मिलै छै ने से एकदम से पलंग पर हिरला झुलैत रहबै हरदम घर में रे अनाम सनाम नहीं बाजू नाश्ता दिया नाश्ता दिया निकाल के हम खायब हमरा पास ओते फुर्सत नहीं छै जे खाना पीना बनाओ हमरा बसक बात नहीं आबिया रे एना यहाँ किया बाजि रहल छी एना किया बाजि रहल छी अहाँ ठीके बाजि रहल छियै आँय एना की बाजबै ठीके बाजि रहल छियै जिंदगी भरि हम चूल्हा तर में एकदम से पकैत रहू झरकैत रहू चूल्ही तर में चूल्हा फुकत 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 ओते उजर रह आ से एहन कारी भऽ गेली जे घर में एगो चूल्हा बिजली अहाँ पानी केना भऽ फूके जाइ छै। पड़तै कि हम फूकिए जाकऽ आँय हमरा बसक बात नहीं छन बाबूजी जे आब चूल्हा पर हम खाना बना के हिनका दिए ठीक है हाँ। ना हमरो मोन यऽ कि जे घर में नौकर चाकर रहे पलंग पर बैठल रही चाय बना के दिया खाना बना के दिया हमरा और हम एकदम से आराम से रही दिन भरि मेकअप पोति के एकदम से ऐश्वर्या राय नहीं तो एकदम से हेमा मालिनी बन के छमकल फिरी है ना हमरा दोसर बसक के बात जे नहीं। है जे सपना नहीं देखू जे फनामिया कोठा में रहे तऽ हमहूँ कोठा में रही दोसरा पनीर खाए तऽ हमहूँ पनीर खाए किया नहीं देखो अपना जे छै अपना के संपत्ति जे यहाँ घर वाला कमाई है उतने में गुजर बसर करू बुझली दोसरा के ख्वाब नहीं देखियो आ सपना नहीं देखू नहीं नहीं ई चाहे छथिन जे भरि जिंदगी हम ना एगो नौकरानी बन के घर में अपन जीवन यापन कऽ लिए है ना ई दुख काटैत काटैत ना एहि घर में हम तंग आबि चुकल छी बाबूजी तंग आबि चुकल छियै ना हमरा बसक बात आब नहीं है ए तो कथी के दिक्कत होई है आय खाना पीना में कमी होई है का मेकअप टेकअप में कमी होई है आय अच्छा बाबू बेटा ना कमा के नहीं मेकअप दे तऽ एते भेल छै ना जे पूरा दुनिया देखै छै हां बउआ की भेलै कथी के हल्ला भऽ रहल नहीं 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 कुछो के नहीं आबि गेलियै की भेल कहाँ कुछो सुनू ना की कतऽ जाइ छी कहाँ के जाइ छी आराम करे थाकल छी कहली कि अहाँ हमरा से कते प्यार करै छी जे एकटा पति करै छै अपना पत्नी से सचमे सचमे हमर बात मानू ना एकटा की हम अहाँ लए ना एगो लड़की देखलहुँ ओकरासँ अहाँके शादी करवा देब हम अहाँ पगला गेलै कि अहाँके दिमाग में खराब भऽ गेल कुछो से कुछो अहाँ बजे लागै छी कनिया हम कुछो से कुछो कहाँ बाजै छी अरे की बाजि रहल छियै अहाँ होश हवाल में छी कि नहि छी हाँ छियै होश हवास आँय छियै हम होश हवास हमरा बेटा खातिर अहाँ लड़की देखलियै है हाँ आ अहाँ के जे कऽ के लेलकै से हमरा कऽ के लेलकै तऽ ठीक छै एते दिन हम रहलियनि हुनकरा बेटा पर हाँ। है ना हमरा आब पति नहीं चाही हमरा रुपैआ चाही रुपैआ जे कि रुपैआ पर अहाँ हिनकरा बेटा के हम बेच देलियै बे देखी और ओहि लड़की से देखी आब शादी करऽ पड़त अहाँके अरे ई की बजै छी अहाँ हम आँय? सही बाजि रहल छी हम देखो अहाँके हमरा बुझाय दिमाग में घसक गेल दिमागी हालत ठीक नहीं है अहाँ सोच विचार के कोई भी बात बाजू पति से बढ़ के रुपये नहीं होइ छै अहाँ सही आ कहलियै कते बड़का बात बजै छै जे अहाँ सोचै छियै पहिले ना ना अहाँ सही कहलियै हम सही में पागल भऽ गेलियै पागल एहि झोपड़ पट्टी में रहि कऽ ना हम एकदम से घुटि घुटि कऽ जे जिंदगी काटि रहल छियै ओहि ले पागल भऽ गेलियै हन अरे तऽ केहन अहाँ औरत छी खाना बनबै पति छियै, है चीज पागल औरत भऽ के गेलियै। हर दुख बर्दाश्त कऽ सकै लेकिन पति में बंटवारा कहियो ने बर्दाश्त कऽ सकै छै हमरा नहीं चाहिए एहन पति नहीं चाहिए एहन पति एहन पति लऽ कऽ कथी अरे घूरा की करबै? दिक्कत परेशानी है यहाँ घूरा ककरा से करबै? की परेशानी है क्यों अरे बाबू परेशानी की रहते एकटा मर्द के आम इंसान जते रुपया कमाए है 12,000 14,000 रुपया एकरा में पेट नहीं भरि रहल है एकरा शौक ने पूरा भर रहल सुख ने भर रहल है एकरा सब ऐसो कुछ आराम पाइए चाही। है पाइए है सब कुछ हम आ तब जिंदगी पतु पति कतऽ या ससुर कतऽ या कोनो ध्यान फिकिर बाबूजी नहि है। हम जिंदगी के काटि काटि के नहीं जी सकै छी हम जिंदगी ऐश के जिए चाहै छी जे कि हमरा पास गाड़ी घोड़ा बंगला एकदम से गहना जेवर नौकर चाकर सब रहे के चाही बाप रे बाप की बुझलखिन ताहि दुआरे ई 15,000 16,000 में ना हम बहुत जिंदगी जी लेलिए ई पति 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 कथी के पति जब एक पति अगर अपना पत्नी के शौक से पूरा नहीं कर सकै छै ऐस के जिंदगी नहीं जिया सकै छै तो ओहन पति लोग हम कथी तऽ करबै? प्लेन चढ़े के शौक होई है बाबूजी हम बात फाइनल तक कऽ लेलिए सरदार के बेटी छै ना हाँ ओकरे से से नहीं हुए देब हम नहीं हुए देब बेटा हमर है आ यहाँ अपना हुकुम चलेबै घर में सही अपन बात हुकुम कहै चलेबै अहाँ जे कहबै अहाँ जे चाहबै से हेतै हम हरगिज नहि कऽ सकै छी तऽ एक एहि दुआरे कि बात हम ई और घर के गार्जियन छियै हमर छियै हमर बाबू गार्जियन छै बाप हम रे सब जे बाप। कहबै से हेतै ठीक छै। अहाँके कहै से कुछो नहि ठीक होइवला छै अपना से के बेचे पर तू लल है अगर हमर बात नहीं चलते ने घर में तो तऽ मक्खन के अखन फांसी लगा के मरि जेबै। जा, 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 जा। सबके जेल में के ढुका देबै। देखो जा। बाबू। हे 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 कन्या। देखा देखिए बच। ये। ये। ए कन्या, हे हे हे, ए कन्या। नहि घुमतै आब घर, आब हमर लहास निकलतै एहि घर से। बाप रे बाबू, बाप। हमरा कुछ समझ में नहीं आवे, हम अरे की दोनों करू नहीं आदमी करू। फंस जेबा रे, तीन छोर के भीतर में चल जेबा अगर कुछ कह ले तो घर में जाकर। बाबू केहन ई औरत है आँय? एकटा औरत होय कि पति के बारे में दोसर औरत के साथे सुने है कोनो बात त कहे कि ओकरा साथे केना केना करा। ई एहन औरत है जे अपना पति के दोसर औरत के साथ बेच देते, ओकरा से दोसर से बियाह करते, केना ई औरत बर्दाश्त करते? त केना हम की करियै? हमहूँ तऽ समझलियै हन ओकरा आँय, लेकिन बाते नहि बुझि रहलै हन, बाते नहि बुझि रहलै। निकाल। अच्छा ठीक है है। तो घर बात खोलो ना गेट ये। ना या तऽ हमर बात मानू आ या तऽ हमर लहास देखबै। अच्छा ठीक है, ठीक है, अहाँ के जेहे मन है, जेहे मर्जी है से ठीक है, हम करे ला तैयार के छियै। जेहे अहाँ कहबै सेहे हम करबै, जाहिमे अहाँ के खुशी है सेहे हम करबै। करबै ना? हाँ। ठीक छै, जब अगर आप हमरा बात में अहाँ एग्री छी तऽ चलू ओहि लड़की के पास आ शादी कऽ के ओकरा लऽ आबू घरमे। ठीक छै, ठीक छै, चलू। ठीक छै, चलू। हे भगवान, की मरल हमरा घर में से नहीं जान की भऽ रहल हन। आय अछैत पतिया से हमर पुतहु की केलकै हन, दोसरा मौगी से बियाह से ओकरा अपना घर वाला करबै। एहनो कहीं भेलै गाँव घर में? हम्म? एहनो रीति रिवाज भेलै हँ? नहीं जानि की होत हमरा घर में की नहीं से नहीं जानि। देखै छियै हमहूँ जाके। हाय मेरी पैसा, हाय, इस पैसे से ना अब दुनिया का हर खुशी हर सुख सुविधा मैं खरीद सकती हूँ। हाय पैसे, हाय पैसे, पैसा पैसा, वाह। अरे इसी पैसा के लिए मैं ना एक एक दिन तरस गई थी, एक एक दिन तरस गई थी कि काश मेरे पास इतना सारा पैसा आता और उससे मैं अपना घर गाड़ी घोड़ा नौकर चाकर सब मैं बना सकती थी। लेकिन आज पति को बेच करके मेरे पास बहुत सारा पैसा, बहुत सारा पैसा, पैसा। इसी पैसे से मैंने अब अपना घर बनाऊंगी, गाड़ी खरीदूंगी, नौकर चाकर सब रखूंगी। आज के बाद मेरा जिंदगी ऐसे आराम से कटेगा। पैसा पैसा, ओह पैसा वाला बक्सा, पैसा वाला बक्सा। पैसे पैसे करती है तू, पैसे पे क्यों मरती है? अरे कैसे नहीं मरूं मैं पैसे पे? अरे इसी पैसे से तो मेरा सब सुख श्रृंगार सुख सुविधा सब मिलेगा। हाय मेरे पैसे, हाय मेरे पैसे। अरे जिंदगी का हर सुख अब मेरे पास होगा, सब सुख मेरे पास होगा। आहा। हाय मेरे पैसे। आउ काया जुड़ल नहीं है के आय हमरा बेटा के बेच के आ तब रुपया के आंखि देख रहल छी। खूब छिनहरा खेलू, जे मन है से करू। बाबूजी अब मैं इस दुनिया के सबसे अमीर आदमी बनूंगी। हाँ हाँ। और मेरे पास अब 4 चक्का गाड़ी जिसमें मैं बैठूंगी और अगर निकलूंगी तो एक स्टाफ मेरे पीछे लगा रहेगा गार्ड। हाँ। सिक्योरिटी ओकरा गार्ड मेरे बांसर कहै है, दूटा बांसर धर लिया पिछाड़ी में बंदूक लगा रहा। 4 चक्का गाड़ी खरीद लिया, वैसे नहीं हो तो प्लेन खरीद लिया है ना। अरे कोठे ऊपर कोठली मैं उस पे रेल चलाऊंगी, कोठे ऊपर कोठली। एह, ए, बाप रे तल्ला बाप। पर दू तल्ला तब के रहेगा। छम्मा छैया देख रे सैया। ए केहन भऽ गेली कुकर्मी, केहन भऽ गेली खबरदार। जे पाइ के खातिर पति के अहाँ बेच देलियै। खबरदार। केहन भऽ गेली अहाँ कुकाला? एको बेर हमरा कुकर्मी नहीं कहथिन से कह देलियन हन। अरे पैसे से तो सारा दुनिया खरीदल जाइ छै। दुई जेकरा कमर जाके पास- चाही अहाँ सरकार औरत के, दुई किया कमर जाके चाही। किया मर तऽ हिनकरा जाय के चाही जे गरीबी जिंदगी के खोपड़ी में घुट घुट के जी रहल छथिन और फिर भी अपने आप पर घमंड कर रहल छथिन। जिंदगी तब हम जीवे पैसा से। आरो तऽ कुछो नहीं होत, लेकिन अहाँ विनाश के ओर जा रहल छी। अहाँ के विनाश लिखल या विनाश लिखल है हमरा अहाँ के। विनाश नहीं लिखल छै, विनाश तऽ हिनकरा सब के लिखल हमर छै। की ले? जे झोपड़ी में एकदम से घुट घुट के अपन जिंदगी काट रहल छथिन, खाय ला भी तरसै छथिन, पेन्है ला भी तरसै छथिन, लेकिन हाँ अरे हमरा पास पैसा छै, पैसा पर हम हर सुख सुविधा दुनिया के खरीद सकै छियै, ऐसो आराम के जिंदगी जी सकै छियै। आइ के बाद ई देखथिन नजर पसारि के हमरा पास हर रे कुछ पाइ रहतै। पर सब किछु खरीद सकै छी, लेकिन पति अथी नहीं खरीद सकै छै अहाँ। पति के आँख से नहीं देख सकै छियै। नहीं चाहिए ऐसा पति, निकम्मा पति, जे पति में जिंदगी के कोई सुख सुविधा नहीं। निकम्मा है उ, निकम्मा है, निकम्मा है हमर बेटा। नहीं बाबूजी, अगर आवे के हेतै न त हमरा बंगला पर आबि जेथिन एकदम से, ऐसो आराम के जिंदगी काट। ए थूक दे वहां के रुपया पर, थूक दे दे, थूके नहीं आबे वहां के बंगला पर, हम थूके ला नहीं आ। पैसा कथी देखाबै छी हमरा, पैसा के अथी ई? बाप रे बाप, केहन नारी है से नहीं जाए। आइ केना लोक विश्वास करते आइ काल्हि के युग में नारी पर, केना विश्वास करते जे पैसा खातिर अपन पति के बेच देलकै। आ ख्वाब देख रहल छै कि हम प्लेन में चढ़ब, ट्रेन में चढ़ब, ई चार चक्का गाड़ी में चढ़ब। ठीक है, अहाँ के जे लिखल है कपार में से तो हम रोक नहीं सकै छी, ना बैठ सकै छी। जे मन है से करू, जे मन है से करू अहाँ सब। की जैसी मैं हूँ आई, अरे बिजली की जैसी मैं हूँ आई, लोग कहते हैं मुझे हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई। अरे वाह, अब तो मैं पैसे वाली हो गई हूँ, बहुत बड़ा आदमी हो गई हूँ। गहना, जेवर, चश्मा, साथ में घड़ी सब लेके मैं चलती हूँ। अब टाइम देख देख करके मैं पानी पीऊंगी, पेशाब करने जाऊंगी, बाथरूम घुसूंगी और उसके बाद नाश्ता भी करूंगी और सोऊंगी भी और उठूंगी भी। सब समय के अनुसार चलेगा, टाइम देख देख करके। अरे वाह, पहले तो एगो टाइम देखने के लिए भी घड़ी नहीं था मेरे पास, और जब से मैं पति को बेच दी हूँ तब से कोई चीज का कमी नहीं है मेरे पास। इसी को कहता है जिंदगी। अब देखो, एक पति को खोने के बाद मेरे जिंदगी में हर कुछ है, जींस, बूट, गहना, झुमका, नाथ, टीका, चश्मा, साथ में पंखा भी। अब मेरे पास कोई चीज का कमी नहीं। इसी को तो कहता है जिंदगी। अरे जिंदगी जीना है तो ऐसो आराम का जिंदगी। समय पर नाश्ता कर ले, ठीक है? ठीक है। ले कहलिए की साँझ खाना आयब ना, तऽ एहि बेर सोचलियै कि आइ बाहरे खाना खैती सबके। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, सवेरे हम चलिए आएब। सुनिए ना जी, बोले क्या, आज आज जो है ना दोनों प्राणी मिल करके और होटल में जाना है। और सुनिए ना जी, और साथ में उतना ही नहीं, अरे एकदम से जाएंगे और फिल्म देखेंगे हॉल में बैठ के दोनों आदमी। किसके साथ जाएंगे? किसके साथ? किसके साथ? अरे मैं अपने पति के साथ जाऊंगी। हाँ? हाथ के बात करो। देखो, ऐसे वैसे हमको मत समझो, मेरे पास अब कोई चीज का कमी नहीं है, समझ गई? और मेरे पति को मुझसे कोई दूर नहीं कर सकती है। तुम्हारे जैसन भिखारन तो अभी संसार में कोई नहीं है। काहे का और मेरे भिखारन? जैसा अमीर शायद नहीं दुनिया में कोई नहीं है। अरे तू अमीर थी, लेकिन अब तू भिखारन हो गई है, अमीर तो अब हम हो गए हैं। बहुत अच्छा है, आप अपने दुनिया में मस्त रहिए, हमको आपसे कोई मतलब नहीं है। कोई हम मतलब नहीं? हमको हमारे पति के साथ खुश रहने दीजिए, आप अपना संपत्ति लेकर के खुश रहिए। देखो, पैसा है ना आपके पास? अरे ये संपत्ति भी पूरा ठीक है, हम मेरा चले छी, है हमरा लेट भऽ और रहल है पति काज भी के। मेरा है। ठीक ठीक, छै। हम ठीक सवेरे छै, चलि आएब। सुनिए ना ठीक छै, जी, सुनिए ना जी, ओ my God, ये तो सुनता ही नहीं है मेरा बात। देखो तुम ठीक नहीं कर रही हो मेरे साथ, समझ गई? हाँ? अरे मेरे पति को कैसे तू अपना पति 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 कहते रहती है? तू भूल रही है कि जो मेरा भी वो पति है, हाँ? अच्छा। मेरा भी उस पर अधिकार है, मेरा भी हक है, मैं भी उसको कुछ कह सकती हूँ। ऐ पागल औरत, तू शायद भूल रही है कि तूने अपना पति बेचा है मेरे से। हमने तुमको पैसा दिया, तुमने अपना पति दिया, अब उस पे तुम्हारा कोई हक नहीं है। और ज्यादा हक जताने की कोशिश मत करना, ठीक ना? देखो ऐसे तू नहीं आज बोल के सकती बाद हो। उनके इर्द गिर्द देखे ना तो समझ लेना। अच्छा तू समझ जाओ, ये अभी भी मेरे घर में रह रही हो, समझ गई कि नहीं? जब तक इस तुम्हारा घर में घर रहेगी नहीं तब है। तक मेरा पति है वो। ये मेरे पति का घर है। अच्छा ये मेरे पति का घर है, ये मेरा घर है, तुम्हारा नहीं है। हमारा नहीं है, कुछ नहीं है। देखो तू बहुत मेरे साथ उल्टा पुल्टा काम कर रही हो, फिर हम भूल जाएंगे, तुमको भगा भगा देंगे यहाँ से। अरे उल्टा तो आप कर रही हैं कि आप अपना पति बेच करके मेरे से पैसा ले करके उसके बाद भी जबरदस्ती बतिया रही हैं। ए, जबरदस्ती कथी बतिया रहे हैं? अरे यहाँ पर हम रह रहे हैं, उसके बच्चे के माँ है हम, आ? इस घर में हम तुमसे पहले से रह रहे हैं, तो मेरा पति है कि नहीं है वो? नहीं, अरे कथी के पति पति? आपका था, ए! है नहीं। अरे कथी के पति? आँय, अहाँ तऽ अपना पति के बेच देलियै। आब हिनकर पति भेलै, बुझलियै? निकलू एहि घर से, आ घर में तो अहाँके कोनो अथी नहीं है। पति आ पति ही। ठीक छै बाबूजी, खाना खा ले। खा लगाबू, लगाबू कन्या, खाना लगाबू। पति पति कर रहल हन, पति पति कर रहल हन। रे अहाँके पति से थोड़ा प्यार दे हैं, अहाँके तऽ रुपैआ से प्यार छल क, ई धन दौलत से प्यार छल, गहना जेवर से प्यार छै हैं। आब तऽ पूरा भऽ गेलै ने मन अहाँके, तऽ आब कथी लए पति पति कर रहल छियै? आब खुश रहू रुपैआ लऽ कऽ, धन लऽ कऽ, दौलत लऽ कऽ। आब कोठा ढरखा बनाओ आ पंखा में जाई बैठल रहू का सोफा पर। पति से कोन मतलब रहत अहाँके? अखनी अहाँके एहसास होए रे पति हमर है, पति हमर है। आप कुछो नहीं हुए वाला है। अरे वहाँ नहीं तू बेचारी औरत है, कते खुद नसीब है का हैं? जे विवाह करे के बाद पति के जे प्यार पाए कते खुश है, लेकिन अहाँ तो जे बदनसीब छी जे अछैत पति के जे बेच देलिए आ रुपया यहाँ के जे रुपया से प्यार भ गेल, धन दौलत से प्यार भ गेल, तऽ आब कोसू जिंदगी भाई आ झख मारू। बाबूजी सही कहि रहल छथिन, सही में हम बदनसीब छी। आयु पति के साथ नमक रोटी खा कऽ भी हंसी खुशी से जिंदगी जी रहल छी, लेकिन हम पैसा के लालच में आबि कऽ अपन घर परिवार पति असली जिंदगी के जे सुख होइ छै ओ हम खो देलियै। आइ हमरा समझमे एलै बाबूजी जे पति एक औरत के जिंदगी में की मायने होइ छै। पति ओ दौलत छियै, पति ओ श्रृंगार छियै, पति ओ गहना छियै जे रुपैआ पैसा धन दौलत के आगे, पति के आगे सब फीका छै। हाय हमरा पास पैसा जरूर छै, गहना जेवर सब छै बाबूजी, गाड़ी बंगला सब खरीद लेलियै पति के बेच कऽ, लेकिन सही मायने में जे पति पत्नी के जिंदगी होइ छै ने, परिवार के प्यार होइ छै, पति के प्यार होइ छै, आइ हमरा पास नहि छै बाबूजी। पता नहीं सुख पावे के लेल तऽ हम पति के बेच देलियै, लेकिन जब जब ओहि औरत के पास अपना पति के देखे छियै तब एक अलगे एहसास हमरा। हाँ हाँ, अब एहसास भऽ रहल है, जलन सा होइत रहैया। लेकिन कोई बात नहीं बाबूजी, कोई बात नहीं, हम सब ओकर लौटा देबै। हमरा नहीं चाही पैसा कौड़ी, नहीं चाही गहना जेवर, नहीं चाही गाड़ी घोड़ा, नहीं चाही। अब कुछो नहीं हुए वाला है। अरे यहाँ के रुपया देने हैं तो केना आब वापस दऽ दे? नहीं, हम दऽ देबै ओकर पैसा वापस बाबूजी। हमरा पति चाही, हमरा पति चाही। पति के कमी अब महसूस हमरा भऽ रहल यऽ, अब महसूस भऽ रहल यऽ। पति चाही, अब महसूस भऽ रहल है कमी अहाँ के पति के, अब कमी महसूस भऽ रहल है। हाँ बाबूजी। अब जाकर मना के देखियो पति अहाँ के होई है कि नहीं होई है। बाप रे बाप, अब जाकर एहसास भऽ रहल है जे हमरा पति चाही। बाहर आओ, बाहर आओ। बाहर की एतै, बाहर की एतै? कन्या एकरा बात में नहीं आबे के है, यानी अब विश्वास नहीं कयल जाओ। बोला देथुन ने। जब अपन पति के बदल के चल रहे धन संपत्ति बेच सकै है, घर घरारी बेच सकै है। बोला देथुन ने बाबूजी, की बजै छै की? देखू अहाँ हाथे हम अपन पति बेचने रह, जते पैसा हमरा देने रहियै हम ओते पैसा अहाँके दऽ रहल छी, बस हमर पति वापस कऽ दिअ। एहनो कहीं भेलैया? ओ आब अहीँके पति नहि, पहिने अहाँके पति छलै, आब हमर छै। अहाँके की बुझाइया कि आइ बियाह कऽ लेलियै काल्हिखन छोड़ देबै? आइ छोड़ दियै काल्हिखन दोसर से कऽ लेबै? हमरा संस्कार में ई नहि लिखल छै। वएह तऽ हम अहाँके कहलियै हँ। संस्कार में ई लिखल रहे, अहाँके संस्कार में ई पायल गेल रहे कि पैसा के चलते एगो औरत अपना पति तक के बेच दै छै। अहाँ जैसन औरत अपना खून के, अपना कोख के जन्मल तक के बेच सकै छी पैसा के लोभ में। ई गलती हम नहीं कर सकै छी। हम अहाँके पैर पकड़ै छी, हम अहाँके पैर पकड़ै छी, हम अहाँसँ भीख मांगै छी, हमर पति लौटा दिअ, हमर पति लौटा दिअ। जब पति हमरा पास रहे तऽ हम समझै छलियै ना दुनियामे हर कुछ पैसे छी, कोठे सोफे छी, गहने जेवर छी, लेकिन आइ हमरा एहसास होइए जे नहि, औरत के असली गहना ओकर पति होइ छै, असली दौलत ओकर पति होइ छै, असली रुपैआ ओकर पति होइ छै। हम अहाँके आगे हाथ जोड़ै छी, अहाँके पैर पकड़ै छी, हमर पति लौटा दिअ हमरा। लौटा दिअ, हम पति के बिना नहीं जी पायब। रोना ना सब कुछ ना होय वाला है। कहाँ गेलो? चलू चलि एली संगे। हाँ, एकरा राखू। जे किछु करब से हमर बेटे करब, हम नहि करब। आइ आइ अहाँ अपना हाथ से हमरा खाना खिएबै और हम आके खियाम पहलू के ना हेतै। ई लिअ। अरे हम अहाँके किया खाना खियाब? ई लिअ पानि। हम अहाँके के छी जे अहाँके खाना खियाब? पानि लिअ। अहाँ हमर पति छियै। अरे कोन पति, केकर पति? जाहि समय में अहाँके समझेलो तऽ अहाँ हमर बात नहि समझलियै। कहलियै हमरा धन दौलत चाही, रुपैआ पैसा चाही, मोटर चाही, गाड़ी चाही, घोड़ा चाही, नौकर चाही, चाकर चाही। आब कोन पति? देखिए आब बहुत देर भऽ चुकल है। जिंदगी के हम बहुत हमरा की बड़ा कहै भूल छलैया केने कि हमरा घर वाला के छोड़ के तू चलि जो। हम अहाँके प्यार पकड़े छी, हमरा माफ कर दिअ। हम दौलत के लालच में नहीं समझ पेलिए जे पति की चीज होइ छै। हम पैसा के लालच में अंधा भऽ कमा के बेच देलिए। हम सोचलिए जिंदगी के हर सुख पैसे होइ छै, दौलते होइ छै, लेकिन आइ हमरा समझ में आबि गेल जे नहीं, दुनिया के वही औरत धनवान छै जेकरा पास पति छै। जेकरा पास पति नहीं छै ओकरा लाख के दौलत रहते हुए भी भिखारी छै। सुनू ना, चलू लेट भऽ रहल है। चलू हमरा माफ कर दिअ। चलू साइड लिअ। देखलियै आय, जेहन कर्म के ओहन फल अहाँके भेटबे करत। बाबूजी, आ एहिके भोगना भोग रहल छी अहाँ, भोग रहल छी। समझाथिन ना हुनकर। हम की समझेबै आय? समझाथिन ना बाबू। ओहि बेचारा के बेच लेलियै तऽ ओ बेचारा जे है अपन पति के देखभाल करै छै। चलू पत्नी के। बाबूजी, हम जाइ छियै। कतऽ जा रहल छी? कतऽ जा रहल छी? नहीं, हमरा से दूर अहाँ हमरा पति के नहीं लऽ जा सकै छी। अहाँ के पति रहिए नहीं गेल या देते काना के रोआ के विलाप करे के कोन जरूरी छै? हम अहाँके ओ प्यार पकड़ै छी। ई सब नहीं करू, ई नौटंकी करे से कोई फायदा नहीं। अहाँके गोर बाबूजी, हम जाइ छियै। हमरा माफ हिनका कर फोन दिअ। करबै ने, आबऽ के मन होतै चलि अइहऽ, ठीक छै? ठीक ठीक। कोनो चीज के दिक्कत होतै फोन करिहऽ। तऽ एतऽ रहना आब हमरा मुनासिब नहीं समझ रहल छी हम, ठीक छै? ठीक है। हमरा एको मिनट यहाँ रह के मन नहीं करैया। चलू। हमरा माफ कर दिअ। आप पैर पकड़े से कुछो नहीं होय वाला है। बहुत देर अहाँ कऽ चुकल छी। नहीं, हमरा माफ कर दिअ। अगर हमरा माफ नहीं करबै अहाँ ने, चलू ने, लेट भऽ रहल छै। जी का की करबै आब? ओ अहाँके बिना जिंदगी हमर अधूरा भऽ गेल छै। अगर अहाँ एहि हालत में हमरा छोड़ि के जेबै, हम आत्महत्या कऽ लेब। हमरा माफ कर दिअ। चलू। अहाँके हम पहिले कहने छली ना कि मर्द अगर 200 400 500 रोज कमाइ छै ने, 10,000 12,000 के नौकरी करै छै, तऽ उहे में औरत के गुजर कऽ के रहे के चाही। इने दोसर के शौक, दोसर के सेहनता देखे के चाही। जतबे चादर रहे ततबे पैर फैलावे के चाही। लेकिन अहाँ हमर बात नहीं मानलिए। एहिके बाद हम अहाँ से किछु नहीं मांगब, किछु नहीं मांगब। हम नमक रोटी खा के अपन जिंदगी यापन कऽ लेबै। बस हमरा अहाँ चाही। हमरा चलब कि नहीं नहि चाही चलब से कोठा, पहिले कहू। सोफा नहीं चाही, हमरा रुपया पैसा, हमरा कुछ नहीं चाही। हमरा नहीं जा छोड़ के, नहीं तऽ हम आत्महत्या कऽ लेब। अहाँके बिना हमर जिंदगी अधूरा छै। हमरा पास अखन पैसा कौड़ी, गहना जेवर सब कुछ छै, लेकिन पता नहीं एक एक पल हम अहाँके प्यार के बिना घुटि घुटि जी रहल छियै। अरे हमर बेटा कुछ नहीं कहि सकै है। अब जे कुछ कहे के है जे हुनका कहियौ जकरा से अहाँ पाइ लेने छियै। ओ छोड़तथिन के छोड़तथिन से? एक औरत अहूँ छी, एक औरत हमहूँ छी। दुनिया के अहाँ ओ खुशनसीब औरत छी जे एक समय अहाँके पास पैसा तऽ रहै लेकिन पति नहीं रहै, और हमरा पास पति रहै तऽ पैसा नहीं रहै। आइ हमरा पास ने पैसा के साथ साथ पति भी छै। हम अहाँ से भीख मांगे छी, अपना सुहाग के लेल भीख भीख मांगे में छी। पाई मांगब तऽ और दऽ देब, पति नहीं मांगब। अहाँ हम अहाँ सन के नहीं छी जे अहाँके पाई दुआरे पैसा हम पति के लौटा बेच दै देब। छी। अहाँके पैसा हम लौटा देब, लेकिन हम पति के बिना नहीं रह सकै छी। एक औरत छी अहाँ, एक औरत के दर्द समझ सकै छी। ठीक छै। सुनू ना। चलू, हमरा गाड़ी धरा दिअ, हम सब किछु बुझि गेलियै। सुनू ना। हाँ। आब एकरा एहसास भऽ गेलै, कोई देर से सही, लेकिन एकरा समझ में चलि एलै। शायद ई पैसा के लालच में ई बताह भऽ गेल रहै, पागल भऽ गेल रहै पैसा के चक्कर में। आब एकरा पति के कमी महसूस भऽ रहल है। तऽ एना करू ना, दुनू गोटा एके साथे रहि जाओ। कोन जरूरी छै, दुनू बहिन बनि के रहब। हम एडजस्ट कऽ लेबै, हम एडजस्ट कर लेबै, लेकिन हमरा नजर के सामने तऽ कम से कम अहाँ रहबै। ठीक छै, यदि अहाँ कहै छी तऽ ठीक छै। ठीक छै। ओ तऽ भगवान के शुक्र मनाउ जे हमर बेटा अहाँके जे है एक्सेप्ट कऽ लेलक, लेकिन आज दिन के बाद एहन बात नहि करब। नहीं बाबूजी, सोच विचार जिंदगी कऽ। के सबसे बड़ा सबक हमरा मिल गेलै। अब ये गलती के हम जिंदगी में कभी नहीं दोहरा सकै छी। ठीक छै, चलू। और हाँ, अहाँ सबके टुकुर टुकुर देख रहल छी, देखलिए कतेक बड़ा पाप हम केलिए, जिंदगी के कतेक बड़ा गलती हम केलिए। अरे एक औरत के लेल ना ओकर पतिए सब कुछ, गहना जेवर कोठा बंगला धन दौलत, अगर पति यऽ तऽ सब कुछ यऽ, पति नहीं यऽ तऽ जिंदगी में समझियो कुछ नहीं यऽ। अगर अहाँके पास कुछ येबो करत दौलत तो फीका पड़ल यऽ पति के बिना। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ कहै छी, जते भी हमर माय बहिन सब छी, अरे जीते जी अपना पति के कदर करू, अपना पति के प्यार पाबू। जितनी कमाइए पत्नी पति उतनी में अहाँ जीनाइ सीख लिअ, कियाकि एक औरत के जिंदगी पति के बिना अधूरा भऽ जाइ छै। जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।